पाकिस्तान अखनो वर्ल्ड कप लऽ सकैए, पता है केना? एकटा तऽ मैथ्स जे बता रहल छै, ओहि सिनेरियोके हिसाब सिंपल फंडा छै। साउथ अफ्रीका 5 पॉइंट पर आओर अहाँके जे यऽ अहाँके पाकिस्तान जे छै 2 पॉइंट पर छै। साउथ अफ्रीका अपन मैच पाकिस्तान आओर नीदरलैंड संगे हारै छै तऽ साउथ अफ्रीका 5 पर रहि जेतै। आ जखने साउथ अफ्रीका एकटा मैच पाकिस्तान संगे हारै छै आओर एहिके बाद जे छै पाकिस्तान बांग्लादेशके सेहो हरा दै छै, 6 पॉइंट आओर क्वालिफाइ कऽ जेतै। आओर न्यूजीलैंडसँ जे छै ओ मतलब सेमीफाइनलमे जिततै आओर फाइनलमे जे ओकर पिताजी जे छै भारत, ओ इन्तजार करतै आ भारतके ओ हरा दै तऽ वर्ल्ड कप जीत जेतै। ई तऽ भऽ गेलै जे पाकिस्तान मतलब नहि कऽ सकैए, ओकर बसके बात नहि छै, ओकर औकातके बात नहि छै कि सही गेम खेला कऽ वर्ल्ड कप जीत कऽ आबि जाय। सभसँ नीक तरीका जे हमरा पाकिस्तान जे छै वर्ल्ड कपके आरामसँ ओ लऽ सकैए, अपन जतेक भी ओकर जे छै, देखते छियै, मतलब आतङ्कवादी सब जे छै सबटाके जे छै आई सी आई सी के मेन ऑफिसमे पहुँचा दै आओर जे आई सी सी के अध्यक्ष सब छै या जतेक भी टीम मतलब पैनलमे छै, सबके किडनैप कऽ लै, ओतऽसँ जे छै ट्रॉफी जे छै चोरा कऽ आबि कऽ आओर एक बेर जे छै अहाँके सरफराज खानो आओर बाबर आजमके हाथमे दऽ कऽ फोटो घिचा कऽ लिख दै कि आई सी सी ट्रॉफी हम जीत गेलहुँ। तऽ अहाँ सब की लागि रहल, ई सही तरीका छै कि नहि पाकिस्तानके वर्ल्ड कप जीतैके?